ये एक नंबर आम छै, गुदगर आम, मालदह, पियर पियर आम है, आम लेबै ये। ये कतऽ गेलै कनिया बहुरिया सब? हे आम वाली ने। लेबै आम? हँ ये, लेबै आम, आउ ने। ये एक बेर खेबै तऽ कहबै सब दिन हम खाइते रहब, तेहन हमर आम है। देखो। बुझलियै? रखबै तब। रस से भरल है एकदम हमर आम, देखियौ देखियौ। रस भरल है। तब केहन की? सुंदर आम छै। दीदी। देखियौ तऽ। देखथिन ना। अरे ओ तऽ छोट भेलै, ई देखियौ नमहर नमहर है कन मालदह, लाल लाल पियरगर पियरगर। ई तऽ दगल दगल छै, देखियौ धिया पुता खेबो। दगल नहीं है, चोट लागल है, गाछ पर से गिरलै ना तऽ चोट लागि गेलै। आदमी गिरे है तऽ देखै छियै घाव भऽ जाइ है खन। एहि तऽ आमे है तऽ आम के नहि होतै घाव? की? अहाँ तखन से अहूँ नहि गौर करियै, हमहूँ नहि कहियै। आइये। की? अहाँ कनिया कतऽ गेल? हमर कनिया? हाँ। हमर कनिया के बात ई है जे बौआ भेलै है ना, तऽ सोयरी में है, तऽ ओ केना अयतै आम बेचै लए? तऽ ओकरा कहलियै तू बैस घरे पर, हम अपने जाइ छियौ बेच लेबो। माय गे, हम तऽ आइये। देखै अहाँके मुँहे ने निहारलो रहे। सुनू ना। आँय? ई तऽ लगे है, ई तऽ आब नाम कहबै अपना सब एकरा, इएह कहबै, मंगला मोगिया ही कहबै। ई तऽ से भऽ गेलै। हँ ये। आँय? आँय? अहाँके मोगिया ही कहब। आब जे कहियौ, देखियौ हमर बिजनेस है, धंधा है। बात ई है कि अहाँ सब नहि बुझै छियै। अगर हम छौड़ा बनि के जेबै आम बेचै लए तऽ कोइ लेतै? सब भगा देतै, कहतै कि नहि लेबै। आ जब ये ई पेढ़ाबा ओढ़ाबा में जाइ छै ने कोनो काम करे ला, बिजनेस करे ला, तऽ सबटा हमर सामान बिक जाइ है, एकोटा नहि रहै है। आइयो। की? अहाँ तऽ मोगियो के रिकॉर्ड तोड़लो, अहाँ एते सुंदर। आइयो तऽ चूड़ी पिन्ना बिसरि गेल, एगो चूड़ियो। चूड़ी हमरा नाप के हेबे नहि करे। कते दोकान छुछुआ गेलै, बौआ गेलियै, कहलियै चूड़ी हरिया के जे चूड़ी हमरा नाप के बना दिअ, बनेबे नहि केलकै कऽ। ओ नहि बना देलक? ना। अच्छा। आइयो। की? तऽ रास्ता में छौड़ा आर हरानो करैया? मत पूछू, कते छोरा सब सीटी मारै छल। ओ तऽ केना केना जान बचा के खेते खेते भागली हन। के रोल कहिया छोड़बै? आँय? ई आदत कहिया छोड़बै मोगियाही वाला? आब केना छोड़बै? आब याद तऽ लागि गेलै तऽ छोड़बै थोड़ी। तऽ अहाँके आब कनिया के देखियौ, कहीं छठियार उठियार भऽ जेतै, छौड़ा 2-3 महीना के टेनगर भऽ जेतै तऽ मौगी के कहबै जो तो अपने आम बेच कर, हम घर में खाना पीना बनेबै, सब कुछ करबै। तऽ तैयो तऽ मोगियाही वाला काज करतै से पहिले कहू। हैं? अरे कोनो काज के लिए कनि चोरी नहि ने करै छियै, छिनरपा नहि ने करै छियै, केकरो डाका नहि ने डालै छियै। हैं, अपन हुनर से कमाइ छै, अपन मेहनत से कमाइ छै, खाइ छियै। आ मोगिया मोगिया तखनी से कहने छी मोटकी धाम धोसी। छोड़ू आम। है तऽ आम अहाँ लैके सब तऽ बाजू, मोट नहि आम छी, लैके तऽ हमरा नहि मोटकी लिअ। कहै छी, आँय? हूँ? आम लैके तऽ बाजू आ नहि लैके तऽ से बाजू। यौ, अहाँ तऽ तेहन अखन भेष केने छियै कि नहि जे हमरा तऽ हम एक घंटा अहाँ से बतियाए बैठ कऽ। एक घंटा के हमरा पास ओते टाइम नहीं है। सामान लेबै तऽ सौदा देखू, पसंद करू आ जल्दी लिअ। हमरा दोसरो गाम जाबे के है बेचे ले। सुनू ना। आइयो। की? मेकअप के कऽ देलक? अपने कऽ लेलियै हँ? अपने करै छी कि दोसर के करती? ओ मंगला मोगियाही के मेकअप देखियौ ने, हमरो सबके सिखा दिअ, कथी हम सब क्या केने छी। सिखा देब? अपने सब खेलाड़ छी, छिनार छी, हमरा कहै छी। हमरा खेला छी? अरे तऽ अहूँ तऽ बहुत खेलाड़ छी अहूँ। एखन छिनाइरे कहब। हमरा किया कहबियै? हमरा कोनो से हमरा तऽ बहू है, अहाँ सबके अपने दुनू के से है। अहाँके से भऽ जायत ने तब थोड़ा आर गलिए गलिए की हारैया की? जाउ ने, आ एकटा पसन्दे कऽ लेता, लऽ जात खरीद। ज्यादा टाइम पास नहीं करू। आम लेबे के है तऽ बजियौ, नहीं बाजके तऽ हम जायब ओहि टोला बेचे ले। आइयो सब। हे, ई आम बड नीक लगै। दीदी, सुनथिन ने। की कहू? हमरा तऽ आब आम पर से ध्यान ओकरा पर चलि गेल। अहूँ लाइन मारऽ आइयो। लगलियै। तऽ बाजू ना। मंगला बुआ, सुनियौ ने। की? अहाँके आम कते कते गो अइ? देख नहि छै कते गो गो, एते गो गो, हर कते गो गो रहतै। हे, लेकिन जे कहियौ, जेहने अहाँ छियै बम पिलटगर, तेहने अहाँके आमो अइ ने। ई देखियौ ने। साइजो देखै छियै, एक नंबर मालदह है, मालदह। कै रुपए दै छियै? आँय? कै रुपए दै छियै? 100 के 3 किलो दै छियै। भिनसरे में 100 के 4 किलो दऽ कऽ गेलै, अहाँ 3 किलो दै छियै। अहाँके तऽ आओर भाव बढ़ले रहैया। लिपस्टिक, पाउडर, काजर के सब आमे पर के चढ़ा देबै की? चढ़ेबै केना नहि? एहिमे पैसा नहि लगै, एहिमे खर्चा नहि लगै है। 500 में बाले खरीद के लेलियै। अच्छा। हैं? है की? ई 500 के एही पर चढ़ा देबै सब। है। लैके है कि नहीं लैके है से पहले बाजू। यौ, की करथिन दीदी, लेथिन आम? ये एगो के मुंह देखै छियै ने, अपने मुंह कान बनेने है ने, आमो के मुंह कान छै। धिया पुता खेतै आम जे लेबै से पहिले कहू ने। आ कते महगा दै छै से देखै छियै कि नहि देखै छियै? महंगा कथी? सब तर बिकाई है। तऽ सब की तऽ बुझलियै? सब लोग अहाँ- 2 किलो 2.5 किलो दै, हम 3 किलो दै छियै। हम 4 किलो खरीदै छियै। 4 किलो खरीद तोरा कहने से हो तऽ तोरा आम वाला तै 4 किलो दऽ देतौ। आ एहन बात किया बजै छियै? से बोजन अपने छी। तेने बातो बजै छी अहाँ नहि मौगी अहाँके नहि। लैके आ से बाजू नहि लैके से बाजू टेट में रुपया रहै अहाँ फालतू के चलाब छी बहनी के खराब करे छोड़ू हमरा ना मौका छै मौगी अहाँ गुजारनी छियै से छियै मौगी अहाँ जब नहीं लेके छल तो कथी लाते टाइम पास केली हमरा टाइम बर्बाद केली हम आइयो सुनियो ने की एगो गीत सुना दिअ ने हम किया गीत सुनबा सुना दिअ। हमरा पास हाँ, तो टाइम आम नहीं गाछी है वाला एगो सुना दिअ आम गाछी। नहीं हमरा आम के गाछी सब हाँ, नहीं है। कहियो ना अच्छा ले आम यौ अरे लेबै आम कहियो सुनाइ ने एगो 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 सुना एगो सुना नहीं हमें एकटा पता कहियो नहीं ना, गीत सुनब गीत कहियो कथी ना। गीत सुनब? हे ओहि दिना जे ओकरा बेटा के मुड़न में देखलहुँ अहाँके गीत गबैत बड सुंदर डीजे पर डांस करैत रहै डांसो करै छौ हमरा पास ओते टाइम नहीं है हम जा बैठला बेचे ले चल जाम चल जाम एके सुना ने हे? लेब लेब आम लेब। मंगला मौगी अहाँ सब काज करे है एकेटा काज करे है करियो ना आ गीत कहियो ना एकटा सुना कते दियौ। दिन के बाद कहै अहाँ नहि है एलियै से ने पर, खाली कर हम लहिरा चलि जेबै यौ यौ एना मुँह कैला अहाँके घुस के यऽ हैं? भुचकते नहीं जाइ छी हमरा लेट भऽ रहल है। हाय गीत कहियो ना एगो छोड़ू अहाँ सबके लै के मन नहीं करे हम जाइ छी सुनाइयो ना छोड़ू उठाओ एकटा उठाओ सुना आम दिअ ना लेब आम यौ केना करै छियै एगो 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 एकटा कहियो ना सुना दू हँ सुना दियौ मन करे सिलावट पे लोढ़ा से कुछ दी जबानी राजऊ आ कौन सौतीन संगे काट तारा चानी लगा के मच्छरदानी राजऊ कौन सौतीन संगे काट तारा चानी लगा के मच्छरदानी राजऊ भऽ गेल हटू हम ज्यादा नहीं भऽ गेलै बाप रे एते चमत्कार गीत सुना देलकै हमरा गीत नहीं सुने के छोड़ू राम लहा आम लेके आ सेब लेबै कि नहीं लेब लेबै हँ लेबै ज्यादा नखरा नहीं कर चल एकटा आरो सुन ना एकटा आरो आ छोड़ू ना एकटा जेना बुझाय एकटा। कि ई एकर भेलै सुन ना ई हमरा कनिया के भऽ गेलै एकटा हमर नाम बुढ़बा कहा के मौगी सबके जेना बुझाय भऽ जाइए लगे तेनाहिते ओ छनर के अहाँ तऽ हमर दियोर छी तऽ भौजाई केना बन मौगी केना अहाँ भऽ गेली यौ अहाँ तऽ आरो एगो पहिले गीत सुना एगो गाना सुना एकटा सुना दियौ ना छोड़ ना हमरा पास नहीं नहीं अरे हमर वाला गाना एगो सुनाउ ना हमरा यो पर सबटा हम ई सब हमरा कनिया पर छलै सुनाउ ना एगो सुनाउ एक बार सुना दू हँ एकटा आरो सुना दियौ ठीक है सुना एकदम दे लहटगर बहे पूरा बैया रे नाना दी आ पवनमा करे रे शोर हाय राजा जी के तोरा ला देहिया हाय सैया जी के तोरा ला देहिया दरदिया करे पोरा पोर हे राजा जी के तोरा ला देहिया नहीं अब जाइ छी छोड़ कनी के उठि कऽ नाचि दियौ नहीं लेब आम लेके आम लेबै कि नहि लेबै बाजू एते देर से हमरा बैठेली हन आ गाना सुनलियै तऽ आम लेबै तऽ बाजू नहीं नहीं लेब आम। नहि लेब जाउ अहाँ पाइ महगा नहि आम छै। दै छियै एते महगा महगा आम थोड़ी दै आम छै खरीदै पेट में रुपैआ रहै है नहि आम महगा दै छै लै के मन नहि करत सात गो बहाना करै छै सात भातरी सब खेला हाय गाय छियै। गारि देला पढ़ै छियै गारि नहि देब तऽ कथी करबै अहाँ अपना बहू के तखनी से हमरा बैठे नहि छली केना ने आम लै छी ने कुछो करै छी एकरा फालतू के 2 घंटा से बैठा के यौ, माथा के बाजार- चाटै छी बाजार से आनि देलखिन हन आब घरे बेच तऽ बाजार से आनि देलकै तऽ हमरा तू केला बैठे लगे धचिया मांगा डाही बैठ खाउ की ले केहन केहन गारि पढ़ै छै देखियौ तऽ आँय मंगडाही कहै छै आँय लाज रहै छै मंगडाही कहै आँय कथी के चुरबी कथी ला टाइम पास केला 2 घंटा के पेट में रुपैया रहैये नहि है तऽ नहि रुपैआ छै दिन खराब कऽ देलक एक छेना रुपैआ डाही लऽ कऽ हमसब रुपैआ वाली छियै भीख मांगे कंजूसनी सब हाँ। बड़का वीआईपी कहला बनी कंजूस नहीं हमसब किया रहब हैं हमरा छोड़ केला बनी खराब केला के जब आम लेके नहीं मन छल तऽ केला तू हमरा एते परेशानी के अरे आम लेने छी तोहर आम लेके की सब करब सब खेला छिने सब तू अपने छते ने मौगिया हा मंगला कहाँ के रूप दीदी के छोड़ि देथिन ने। देखलियै रूप रंग केहन भेलै से हम कहिए की शुरू में जे ओकर बाल छियै हमहूँ सएह कहलियै लोग हम सरिया के देखली रे मूछ दाढ़ी ई तऽ मंगला छियै आ सुनू ने आ हमहूँ कहलियनि कि जे बहु एते सुन्दर कतऽ से एकर भऽ गेलै एते गोर गोर छै से पहिले कहू आ केना ई लोल तोल भेली लिपस्टिक तिपस्टिक लगा कऽ केहन सब चीज बात भोगियो सब भऽ गेलै चलू गाड़ो पढ़लक मोर।